अहाँ सबके के कहने चलू राति बिराति के खेत में से वाला आय साँझे साँझे सकाल चली त नहीं होती है। नहीं था चल। हमरा तऽ डर होइए, ये गोलगप्पा कतऽ होती गेल? सब चीज लूट लेलकै। भाई आज सार तोरे बजर से आज बस छूट लेगा। सार कहै छली बोलू फिल्म देखे के जेबै। लेकिन फिल्म कते बढ़िया छलै से कह न तू। फिल्म तऽ निमन छलै। गिर सार गिर। केना ढेला जी का उंगराइ छै रे, उठ ना। ले उठ। अपना से तऽ भारी ई बैग ल लेने। दौ की करी कपड़ा और कथी सब बहुते। छी बैग में धले ने? कपड़ा सब है। कपड़ा लके के चल। बाप के बरियाती गेल छल जाते कपड़ा लके गेल छल। नहीं तोरा मौसा के सगाई में गेल छलियो। चल चल के थप्पड़ देबो। सार तोरा बुझाओ कथी छोट है बोलो चटनी तो बना देता। सार मुन हाचो फातू हूं त एकरे पक्ष में छ, हमरा पक्ष में रह। मार मार पीपी मार। कहै छै सार राइत राइत भऽ गेलै। तू दोस्त छै हमर की कसाई छै? तू हमर कहै मार छै के चुपचाप चल तो। देख राइत बिराइत भऽ गेलो, चुपचाप चल, ओना नहि कर। मारै छै एके थप्पड़ देबो कि नै? चल। कते राति भऽ गेलै गय, आब अपना सब केना के जेबी घरे? कहाँ केकरो तो देखै छियै। गे हमरा बड डर होइ हब। तोरा से बेसी डरपोक तऽ हम अपने छी। हाँ से तऽ मुँहे देख के बुझाइ। रे देखी तऽ दूटा लड़की ओहन खाड़ भेल है। चल ना। सार तऽ लड़की से डराइ छै, चल ना। सार लड़की से डरेबै कैला हम रे? देखी ने केना पटियबै छी लड़की के। चल। हाँ रे भाई के कते सुंदर लड़की है। आ ई कते चिकन है के? देखो मुँह थोड़ू चाहे कथू करू, ओहिसे हमरा नहीं प्रॉब्लम। हे, हमरा सबके डर लगे, हमरा सबके घर पुगा दू ना। हाँ पुगा दू ना। घर कैला चलू ना हमरा जरे, हम अपन रानी बना के राखब अहाँके, चिंता कैला करै छी? हे हमरा एना नहीं कहू, कहि दै छी। देखी तो भाई साहब कते नीक से खाड़ ए भाई साहब के ले तऽ एके थप्पड़ देबो तऽ मारिए देबो। काकी गे काकी या ना। बंठा बंठा के पकड़ल क्या? अब हमरा तऽ छोड़ि देलक। तोरा तऽ देखे के बुझ गेली छे तऽ मोगिया कथी कर सकबे? एहन बात नहीं बाज, मोगिया नजर आबै छौ। चुप ए हिल नहीं। है तो सब जब ये कह और रास्ता में तेरे ऐसा चोट होने लगते हैं। ये ते रात का ये ले है सामान देवे के मार बंदूक सब बंगा पता सबके हम कपार फोड़ दियो। ल ले ना ई जमे ल ले, ए सार के जमे कुछ ल ले, एक बार राख ले हमरा है, सार के छोड़। चुप। हिल नहीं। डर नहीं लगे? चुप। इंसान छ ते दुआरे छोड़ दे छै। अरे गान्ही वाला कथी कहै छियै? हमरा बेटी दा जे बड़ सुंदर है, लोल फोड़ दिया का लोल फोड़ गान्ही वाला। तो बड़े पर्पस की बात है। हाँ नहीं कुछ। खबरदार तोरा गए तो कथी बुझै छै? केना सामान ला संग तलाशी कर बेटी, संग तलाशी कर। छोड़ नहीं तू हमरा। कथू संग में निकाल। केना करै छै? ई कथू निकाल मोबाइल। गई दैया गई दे छोइया। ले ता बेटी। काकी दे माय गई। तोरा ओते लाज कहिया से भगलो रे निर्लज्जा जानवर? गई दैया गई लाज कहि आउ गई माय गई आउ। सारा दुआ कही के तोरे एहन एहन कुत्ता सब, चुप, तोरे एहन कुत्ता सब लड़की के अकेले दोकेले देखला तो ओकरा छेड़खानी कैला, ओकरा प्रपोज कैला, जबरदस्ती जाल में फंसा के लऽ गेल। काकी चुप, लोल फोड़ि नहीं तो मुंह ने पूरे बंदूक के डंडा से मार माय गई मर जाबो। वही दुआरे ई हम कारनामा करै छियै जे जते तू दुनू बेटी के रखने छी, जे छड़ा मारे रहलै हमरा बेटी के झिसकलकै ओ दुनिया से उठि। काकी काकी के बेटा के भाग गेला। भाग गेल कुत्ता। ये मोबाइल चला ए कत्ता बस बैस। गई माय गई ए, माय गई। ए, सकदम रह सब। तो कहिया दिन से रास्ता पर एगो दूगो लड़की के देखबीही तो कथी मानबीही? हाँ दीदी दीदी। हाँ माने मोबाइल धर त मार दियो कोन सर मार दियो। ए पागल आदमी मूर्ख छे, ओना के गोली मारते गए? हाँ ये ना कर ले आ एक के गोली मार दे कपार भंगा जाए। ये ना कैला का मार ले, ओना के गोली माराई। आपका जान प्यारा हो कि कथी हो? जान प्यारा है। जान प्यारा है तो कही दीदी गोर लगै छियै। दीदी गोर लगै छियै। हाँ सामान पूरा हमार तोहर भेला। सामान हमर पूरा तोहर भेला। गई काकी तो गई परसादी ना खै। नीचा कर कनी। तो प्रसादी नीचा। खैबे। अरे माय गए ओ बा माय गए ओ बा ओ बा तो कही दीदी गोर लगो छै एकरा कही हमर दीदी हुआ। हाँ। गोर लाग। गोर लाग। दीदी गोर लगे छियो। हाँ, पैर छू के गोर लाग। हाँ, सब एकरा संग तलाश कर। सामान धर बेटी। है जेबी में। कुछो नहीं है, मोबाइल कुछो निकाल नहीं, कुछो नहीं। निकाल कुछो मोबाइल। नहीं है। नहीं गई गई कुछो नहीं है, कुछो नहीं है, कुछो नहीं है, कुछो नहीं है, कुछो नहीं है। गई कुछो नहीं। गरगोट दबो सरत हुआ है। सामान दाई। ओ my गई। बाइक उठा बेटी। गई माय गई बंठा भाग गेलौ। भाई गेला। हां मोबाइल निकाल। है छोड़ दे। तोरा सबके रखबाजी मना करै छियौ, रखबाजी कहै छियौ। गाय ओना के गोली चले हे गाय। हैं, ककरो हेरा के भिरा दै छियै आ कहीं तोरे मारि देलको गोली तब बजर खसो धक्का एना के पकड़ आ धाय धाय गोली मारि दे कपार ने। ई भेलै आइडिया। पोती आब से ओने बंदूक रख छै, दिमाग नहीं। चल सामान सब के एना का एना के एहि लऽ कऽ चल। आब कोइ जे देखतै फटाफट फटाफट गोली मारऽ लगबै। बाप रे बाप, कते देर तक इंतजार करऽ पड़तै पता नहीं। सब तऽ हमरा परेशान कऽ के राखि ये फूला दीदी, अहीं एखन तक ला जगले छियै, नहीं आयल फिफी? दूर नहीं आयल, आयल रहती तऽ हम सुतल नहीं रहतियै। एकरा चक्कर में हमरा नींद बर्बाद है, हमरा माथा दुखाइत रहे दिन में, पता है, मन खराब होइत रहे। दूर की कहू ये, हमरो घर के गोलगप्पा कहाँ आयल है? ओहो नहीं एलै। नहीं तऽ। ई छौड़ा सबके कोन मति भ्रष्ट भऽ गेलै की जानि गेली कि कोनो गलत काम करे हो कि कथी। हाँ, सेहे तऽ बात है। से तऽ कहू ने एके बाजी के ना। कोन बात है? हैं? उ जे नहीं एलै तऽ तोरा कथी होइयो? उ सारा ओने मर जाओ, कट जाओ, कुछो भऽ जाओ। केहन बात करै छी देखी तऽ। केना नहीं करबी कहू तऽ? ई सात छोरा सब जो ग्रुप बना के फिल्म देखे जाता है, घूमे जाता है बाजार में, कथी है? तऽ यान है उ, अहीं के भाई तऽ हब। हाँ, हमर भाई है। हमरा बेसी टेंशन होबक जाय ने, तोरा टेंशन होइयो? एकर तऽ भऽ जाइ है ना बौआ, की कहू। रे रे भूत देख लेले हैं? नहीं। कथी भेलै? मौगी छौरी गुंडी लिया के देख लेलिए। कतऽ? गाँव में चले पेड़ा में सब चीज लूट लेलके, गोली बिरा देने चले। घर के गोलगप्पा कहाँ आयल? गोलगप्पा कतऽ भागल से हमरो ने मालूम। ये ये काई कतऽ से हम खेलाइत को बच गेलै गहूम खेत में नुका। अहाँ सबके के कहने चलू राति बिराति के खेत में सएह वाला? आँय? साँझे साँझे सकाल चलैत नहीं होतियै। नहीं था चले। हमरा तऽ डर होइए ये गोलगप्पा कतऽ होतै गेल। सब चीज लूट लेलके। गोलगप्पा कतऽ है? बोर बकेल के चोट लागले। मारल के बड़ भेल मार के डारी। माय के सामान तमान सब छीन लेलकै। हाँ। कोन काल की जाने गेलै। एगो एगो मौगी छलै पूरा। कथी भेल तोरा? गुंडी निया हाथ को छौरी हमरा चल गोली भिरा देने। गोली भिरेने छल? मार कर देलकै माय गे। साल गोली मार कर देलकै तोरा। ये बौआ, ओकरा पीटे छी तैसे पहिले ई सोचू कि गांव में चोर लागि गेलै, मौगी सब चोरी करे है। ई तऽ खतरा के बात है ने सबके लागी। इहे इहे बात सब एकरा दुनू के समझाबे रहै छै, बात नहीं बुझी सब। इहे समझाबित रहै छी। मोबाइल कतऽ है? मोबाइलो चल लेलकै। गे माय गे, गे 30,000 के मोबाइल छलै, केना केना किन चली ओ चोरबा लेलकै टोटी वाला कहीं का। एकटा बात कहने छलै छोड़ी के, ताहि दुआरे सब निकल के फटाफट पीटऽ लगलै। देखी छौरी के भने भने भेलै, हम तऽ कहै चाकू मारि देती तऽ नीक रहतै। ए, पैसा कहाँ? पैसो छीन लेलकै या। तोरा देने छलो बैंक में पैसा जमा कर लागी, देखली ना? आँय? मोबाइल कहाँ में ये? मोबाइल पैसा उ जे सिकरी देने रही वो छीन लेलकै। छीन लेलकै? हाँ। तऽ तू कैला एले सा? आँय? हे, उ बात छोड़ू, एकरा सबके तऽ सबक मिल गेल, राति बिराति नहीं चलक चाहिए ना। लेकिन काल्हि पुलिस में जाके कहऽ पड़तै, अथी करऽ पड़तै, कथी कहै? निवेदन। निवेदन, निवेदन लिखाबऽ पड़तै कि छौरी मौगी सब चोर है, फंसि गेलै गाँव में। आइ आइ खेत में चोरी केलकै, काल्हि घरो में चोरी कऽ सकै है ना, ई बात के ध्यान दिअ पड़तै। भौजी ये सार मर्दवा सब मरि गेलै, छौरी मौगी सब चोरी करी आब। है, चोर चोर होय कि मर्दवा होय मौगी? ओ तऽ ई सार सब देखी तऽ मौगी सब से केना जीतली तू है। सब जवान आदमी छ, तोरे सबके गाँव के रक्षा करऽ पड़तौ, बुझलिही ना? चल चल चल। बरते बड़े छले त एक बार ट्राई कर गेल जान मारे सार ट्राई करिए। चल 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 चल, जाओ गेट तक लगा लियो। चल चल, तू बात नहीं, तोरा दियो। चल, खाना नहीं खाई देबो, चल।